छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। की हाल चाल छै यौ? अपने सबके दिवालीके, भरदुतियाके, गोवर्धन पूजाके, अपने सबके जमदिवालीके, तखन धनतेरसके सबके शुभकामना दऽ रहल छी मिथिला संस्कारके तरफसँ अपने सबके। अपने सब नीकसँ मनाउ, नीकसँ करू। अपने सब लगमे आइ ई वीडियो लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हँ जे लक्ष्मी पूजामे विधि विधान की की छै, कहाँ छै, कोना कोना करब, से विधि लऽ कऽ अपने सब लगमे उपस्थित भेलहुँ हँ। तऽ सुनू अपने सब, लाइक करब, सब्सक्राइब करब। लक्ष्मी पूजा अपना अपना हिसाबोसँ लोक करै छै। ओना माता लक्ष्मी जे छथिन, नारायण लक्ष्मी, लक्ष्मी नारायण लक्ष्मी जे छथिन, से कहै छै अहाँके बिना पानिओ नहि लोक पीब सकैए। लक्ष्मी नहि छै घरमे तऽ लोक पानिओ नहि पीब सकैए। सरस्वतीके बिना ज्ञान नहि भऽ सकैए, लक्ष्मीके बिना खा नहि सकै छी। तऽ माता लक्ष्मीके पूजा सब अपना अपना कल्चर हिसाबसँ करै छै, लेकिन मोटा मोटी अपना सबके जे बता रहल छी जे आब माटिके मूर्ति रहै छै, तऽ आब पौरका सालके जे मूर्ति रहत लक्ष्मी जीके, से मूर्तिके की करब? ई पूजा कऽ लेब लक्ष्मी जीके। प्रात भेने जे कलशके सामान सब रहत, जे जहाँ सब रहत, तऽ ओहि मूर्तिके जाकऽ से जलमे धऽ देबनि। लक्ष्मीके विसर्जित नहि होइ छै, ओ जलमे धऽ देबनि आ नवका मूर्ति जे रहत से घरमे राखि लेब। लक्ष्मी जीके पूजाके लेल अहाँके कलश राखऽ पड़त। कलशके तरमे धान धरू या चाउर धरू, कलशमे पैसा, सुपारी, आमके पल्लव, ओहिपर प्लेटमे चावल, चावल धरबे करब कि धरबे करब। लक्ष्मी पूजाके जे अपने सबके विधि बतबै छी से चावल धरब, चावलपर केला धऽ दियौ चाहे सेब धऽ दियौ, नारियल नहियो देबै तऽ चलतै, केला सेब धऽ दियौ। लक्ष्मी जीके लेल चढ़ाबऽके लेल लोक साड़ियो चढ़ेलक, चुन्नियो चढ़ेलक, ब्लाउजोके पीस चढ़ेलक, नहि किछु तऽ चुन्दरी चढ़ा ली। लक्ष्मी गणेशके लऽ आउ, पहिने कलश गणेशके पूजा कऽ लेब, तखन लक्ष्मी गणेशके पूजा करब। लक्ष्मी जीके लेल श्रृंगारके सबटा श्रृंगार धरू, अहाँ मेहदी धरू, अलता धरू, फीता धरू, जूड़ा धरू, नेल पालिश धरू, पेरङ्गा धरू, आओर मिठाइमे सबसँ प्रिय जे छनि हुनकर भोग खील बताशा धरू। एकर बादमे अहाँ पेड़ा बनाकऽ धरू, लड्डू बनाकऽ धरू। लड्डू कनि बेसी छनि प्रिय, मोतीचूरके लड्डू, लक्ष्मी जीके मोतीचूरके लड्डू धरू। आर एकटा बात अपने सबके एहिबेर बतबै छी, मधके भोग लक्ष्मी जीके जरूर लगाउ। पानके पात जे चढ़बै छी ताहिपर मध धऽ कऽ आ लक्ष्मी जीके भोग लगाउ, ओहिसँ बड्ड शुभ हैत, धन धान घरसँ कखनो नहि निङ्गटत। मध जरूर चढ़ाउ हुनका, शहद जे कहै छियनि से जरूर चढ़ाउ हुनका। फूल माला चढ़ाउ, कमलके फूल चढ़ाउ। कमल पुष्प पुष्प बड्ड प्रसन्न होइ छथिन लक्ष्मी जी, तऽ कमल पुष्प चढ़ाउ हुनका। गणेशो जीके दूभिके माला चढ़ाउ, दूभि चढ़ाउ। आओर की कहै छनि से हुनका दीप जराउ। कमसँ कम दीप जे जरायब तऽ 9 टा जराउ, नहि तऽ 11 टा जराउ, नहि तऽ 5 टा जराउ। ई चौमुख दीप जे जरायब ओहिमे एकेटा बत्ती रहत घीके, ओ जरा लेब, एकटा दीप घीके जरा लेब बीचमे। 9 टा दीप जे जरायब तऽ 4 टा एकात, 4 टा एकात, बीचमे एकटा बड़का दीप, 9 टा भऽ गेल। नहि 9 टा जरायब तऽ 5 टा जरा लेब। पूजा करऽ कालमे, पूजा करऽ कालमे 5 टा जरा लेब। सर सफाइ सब तऽ लोक करबे करै छै। सब चीज केबाड़मे तेल लगबै छै लोक, चौकीमे सिन्दूर तेल सब लगेलक। नहि कनिको कनिको कतऽ सिन्दूर तेल सबमे लगा लिअ। थप्पा देलक रातिमे लोक ओहिठमा लक्ष्मी जीके अहिपन दऽ कऽ, तखन हुनका चौका लगा कऽ पीढ़ीपर पूजा करू चाहे स्नानी चौकीपर पूजा करू। नीचाँमे फेर थारीमे गहना गुड़िया पैसा कौड़ी जतेक लक्ष्मी जीके छै सभटा थारीमे ओझरि लिअ, ओहिपर सिन्दूर बताशा सभटा चढ़ाउ। लक्ष्मी जीके प्रसाद जे छनि से रातिमे नहि उठै छनि, भोरमे उठै छनि। भोरमे हुनका पूजा कऽ कऽ हुनका स्वस्थाने गक्ष कऽ कऽ, विसर्जन नहि होइ छथिन ओ कऽ कऽ, तखन ओ प्रसाद उसरगि कऽ लोकके देबनि। कथिला तऽ रातिमे हुनकर पूजे होइ छनि। अमावस्याके रातिमे आयल छथिन, ओ अन्हार रातिमे मिलन होइ छनि हुनकर रामजीके आ हुनका सीताजीके, तखन लक्ष्मी नारायणके सेहो मिलन होइ छनि, तऽ ओही रूपमे सभ छथिन। हुनका फूल पुष्पसँ चढ़ाउ, हुनका पूजा करू, मन्त्र पढ़ू, कथा सुनू, आरती करू। हुनका घीके आरतीसँ आरती करू, कर्पूर धऽ कऽ हुनका आरती करू। आरती कयलाके बाद कालीके पूजा सेहो होइ छनि, तऽ कालीके पूजा, लक्ष्मीके पूजा पहिले साँझ होइ छनि, कालीके पूजा रातिमे होइ छनि, कालीके पूजा सेहो करब। आब एहिबेर कनि लेटे छै तऽ लेटेसँ पूजा करब। कालीके पूजा सेहो होइ छनि। कालिकोके जे भगवतीके जे छनि, प्रसाद चढ़ाउ, पान चढ़ाउ, श्रृंगार चढ़ाउ, सिन्दूर बिन्दी चढ़ाउ, कालीके पूजा। काली तऽ लक्ष्मिए छथिन। जखन राम सीता छथिन काली, जखन सहस्रा बाहु जे छनि से हुनका रामजीके लहू लहुआन कऽ देलखिन हँ, तऽ माता सीता छथिन से कालीके रूप धेने छथिन। जब आबै छथिन अयोध्यामे, कालीके रूप धेने छथिन। कालीके पूजा सेहो होइ छनि हुनका। तऽ नव साड़ी पहिरू अपने, जे पूजा करथिन से दिन भरि व्रत करथिन। मर्दो करै छथिन हिनकर पूजा, औरत बेसी करै छै। दिन भरि व्रत कऽ कऽ रातिमे हुनका पूजा कऽ कऽ तखन किछु खायब कहि कऽ नव साड़ी पहिर लेब, नव लहठी पहिर लेब, नव चूड़ी श्रृंगार सभ कऽ लेब, तखन लक्ष्मीजीके पूजा करब। घरके लोक सभके सभके बैसा कऽ तखन पूजा करब, कलश धरब, पूजा करब हिनका, आ तखन जा कऽ हिनका मनवाञ्छित फल माँगब। रातिमे कतेक ठमन जे छनि भोरबामे से सूप पिटाइ छै। सूप पिटायल, आब एकटा लोला बनै छै। तऽ आब बाहर बाहर छै तऽ ओ कथीके लोला बनतै? गामपर रहै छै तऽ बारहनिके खढ़मे सण्ठी धऽ कऽ ओ बनल उपला, आ ओहिमे सरिसो धयलक। एहिमे धान सरिसो धराइ छै, नहि तऽ धान धराइ छै। धान छिटैत गेल बड़का जे पुरुष छथिन से घरमे सभमे देखबैत, बाहरके लक्ष्मी घर आउ, बाहरके लक्ष्मी घर आउ, बाहरके लक्ष्मी घर आउ कहि कऽ 3 बेर गेलथि, 3 बेर अयलथि। सूपो भोरमे पिटायल तऽ बाहरके लक्ष्मी घर आउ, बाहरके लक्ष्मी घर आउ, बाहरके लक्ष्मी घर आउ। एकर बादमे अहाँके देवउठान एकादशी दिन जे होइ छै, तऽ तहूमे घर गोसाउन करै छथिन, तहूमे कहै छै बाहरके लक्ष्मी घर आउ, घरके दरिद्रता बाहर जाउ। उपलो भऽ जाइ छै तऽ कहै छै बाहरके लक्ष्मी घर आउ, घरके दरिद्रता जे अइ से बाहर जाउ। उपलो भजबै तऽ इएह बात कहबै, घरके दरिद्रता जे छै से बाहर जाउ आ बाहरके लक्ष्मी घर आउ। अहाँके बाहरके लक्ष्मी घर आउ। सूप पिटबै तखनो इएह बात कहबै, घरके दरिद्रता बाहर जाउ आ बाहरके लक्ष्मी घर आउ। पूजो कालमे आरती तारती कऽ कऽ हुनका गोर तोर लागि लेब। बाहर जे प्रसाद रखने रहब, दोसर देवता सभके चढ़ायब, से प्रसाद उठा कऽ अपन बाँटि लेब। लक्ष्मीजीके चढ़ल प्रसाद नहि बाँटब। भोरमे बँटाइ छै। आ ओ पानके पात जे चढ़ायल रहत हुनकापर, मधु धऽ कऽ जे चढ़ेने रहब, से पानके पात रखने रहब, ओ सूखि जायत तऽ ओकरा अपन तिजोरीमे जहाँ पैसा सभ धरब तहाँ ओ पानके पात धऽ लेब। तिजोरीमे ओ पानके पात धऽ लेब। सुपारी, पानके पात, ईसभ चढ़ै छनि हुनकर। लगायलो पान चढ़ै छनि आओर पातो चढ़ै छनि। तऽ हुनका सभटा व्यवस्था कऽ कऽ दूबि, सिन्दूर, फूल, रोली, चन्दन, स्वस्तिक बना कऽ हुनकर पूजा करू। तऽ अपने सभके पूजाके विधान दऽ देलहुँ हेँ लक्ष्मी पूजाके। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, जय लक्ष्मीजी।